एना करे कथी कोई एना एना बैगन धान रोपेला, धान रोपेला सूट बूट लगा के रोपनी करै छी हम। अहाँ जिंदगी में कहियो नहीं छी सूट बूट लगा के जाके कते शौक भारी अहाँ जोख पकड़ि लै है ताहि दुआरे सूट बूट लगा के अबै छियै। हे हाँ बैगन वेहे खेत है ना बिरार वो है है बिरार है वही में उखाड़ के आ रोपे के यही में रोपा के है यही में है तो जाना जल्दी भैया बिरार में। पानी देने छहो कि ने? हाँ। अच्छा ठीक है, त ला ना हम जाइ छियो। जा जा जा। चलू चलू सुकनी चलू। No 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 no. ए हाँ ठीक से बिछन उखाड़िया की? हाँ हाँ। खोर तोर नहीं उखाड़े के है। कई जोड़ा उखाड़ लेबो? वेहे बैगन कट्ठा पर 10 गो आटिया। कट्ठा पर 10 गो? हाँ 10 गो हम ताबे खेते पर छी की। अच्छा ठीक है ठीक है, ला ला ला। हाँ। हे हाँ। सुकनी। हाँ, कहू ना। जे कहियो घर फोरन मालिक बिया लेकिन पारने है। हाँ लेकिन है बिया, लेकिन बहुत अच्छा है ने? हाँ। लेकिन बिया है कि ने? बैगन उखाड़ लू कहलकै ये 10 गो कट्ठा पर, आ अखनु कट्ठा पर 5 गो आटी लगे ही अपना सबके। आय अब उ कहलकै ये 10 गो उखाड़। अहाँ बेसी जोर से नहीं उखाड़ू, हम उखाड़े वाला छी, अहाँ रसे रसे उखाड़ू। बैगन कहाँ उखाड़े छी कैस का? उखाड़े छी कि ए? हाँ। ज्यादा स्पीड में नहीं काम करे के, धीरे धीरे कपड़ा बचा के काम करू, बुझलिए कि ने? अपने कनी कर सकै छियै कपड़ा, कथी कपड़ा के बात करै छी? या देखू कपड़ा लेरहा जती बाद में तो लोग की कहतै जे पचौओ घर वाली से रोपनी करबै ही, तऽ हमरा लोक हंसत नहि। केला हंसते हैं? ई कोनो बात भेलै? देखियौ चश्मा लगैने छी, टोपी पहिरने छी, सूट बूट पहिरने छी, आ जौन में आयल छी, लोक कहतै जे दुनू प्राणी पचौआ आयल है, तऽ लोक नहि हंसतै। अहूँके जे बात रहे काम करू चुपचाप, छोड़ू उ बात सब। हाँ से तऽ करै छी। बैगन देखियौ बिया के तऽ हम टाल लगा देबै, अहाँ टेंशन नहि लू ना। ताहि दुआरे अबै छी रोपऽ नहि, नहि आबै कहबल कोइ न। अहाँ चलते हमरा आबे पड़ल खेत में, नहीं तऽ हम ई रोपा रोपी करै छी। आब अहाँ कहली दूगो धिया पुता है, आम के महीना है, लोक सब खाइ है, हमर बाल बच्चा मुँह तकैए, तऽ कहली आइ एक दिन कमायब तऽ 6 महीना केला नहि खायब। हाँ। तै ला चलि एलियै या। अभी कथी अहाँ अभी एली टेम पर ई बात बजै छिकै आँय? से तऽ नहि, तऽ निकलैत रहै छल केहन बोली मुँहसँ। ई देखियौ कोइ सिखबे वाला जरूरे भऽ जाइ है, अहाँ कहै छी तऽ हमरा बुद्धि होइ है नहि, आ अहूँ रहिती बुड़बक हमरा जकाँ तऽ अहूँ ई काम नहि सिखैती। बैगन तऽ कमाइ वाला के भूत आ भूख सब पराइ है, आ जे नहि कमाइ है तकरा कथी परायतै? ए, ए, बचवा, ए, बतियेबो करबे घरवा से के बिछुना उखाड़बे? बैगन ए, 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 तखुनता से पूछै छियौ जे दुइया गो तोरा बुते ई उखाड़ ले आटिया। ए, आरो आटिया छी खेत में धरायल। आरो आटिया खेत में धरायल? हाँ। ओहो। आरो रोपने नहीं छियै? बैगन रोपे एली आरो? हाँ, बिया कम गेलियै तैली उखाड़ा। ओहो, हम तऽ कदाल भोरे तऽ दुइये टा आटिया उखाड़लकै ग। जाब जाउ घर फौरन मालिक, टाइम कते होइ है? ने 12-1 बजैत होतै। नाश्ता लऽ कऽ एलियै या? नाश्ता कहने छियै लऽ कऽ अबैत होतै। नाश्ता लऽ कऽ अबैत होतै? हाँ, तऽ नाश्ता केना नहि देतै? सुकनी, हाँ। भूखे ये छाँव अबैया, नाश्ता कहाँ दून लऽ कऽ अबै है, देखै छियै? ई झूठ बजै छै, कोन हे, चीज? हम परिवार के कहि के एलियै। ई तऽ कहाँ एलियै? तऽ हमरो परिवार के भूख लागल है ने, घरे कहियो 12-1 बजे तक भूखल नहीं रहै छल गा। आँय, आ अहाँके हम जबान देने छलियै तै हम चलियो एलियै, नहीं तऽ सूट बूट तऽ हमर देखै छी देश से निकलै नहीं है। ओ, हे, तऽ समय पर जलखै अतै। हाँ तऽ चलू आब कनिका बिया है कमि गेल, आब उखाड़ि लै छी, 4 गो आँटी लगतै, एगो खेत में छिते है। छिते है? हाँ। अच्छा अच्छा, एहिके मतलब तो तऽ भोरे से शुरू कऽ देली। हाँ तऽ भोरे से अहाँके काल्हे जबान देली जे हम भोरे रोपे के शुरू कऽ देब बिया उखाड़ि के। ओ, हम तऽ कह देलहुँ एके तऽ दुइये टा आटिया में लटकल है। ना, एते कमि गेलियै ओहि दुआरे एलियै, नहि। पहिने हमरा जलखै मंगाउ। अच्छा, हम खेत पर नहीं गेलियै, भारी बात से है। हाँ। अच्छा ठीक है, हम मंगे नहीं अबै छी, मंगे नहीं हाँ, अबै छी। चलू। अच्छा ठीक। चलू आब अपनो सब बान्हि कऽ हाँ, हाँ। आ चलू रोप। हाँ। चलू भऽ गेलै। भऽ गेलै? हाँ भऽ गेलै। सुथनीपुर वाली, हाँ, कहू ना। देखै छियै घर फोरन, अथी घर फोरना गिरहस के कथी खेलै? अखनी तक जलखै लऽ कऽ नहि एलैया। आँय अते तऽ कहऽके चाही नहि। आ एते खेतो रोपि देलियै आ ई 5 गो बिया फेर उखाड़ि के लेलियै यऽ। आँय आ एखनो तक जलखोइ लऽ कऽ जे नहि अयलैया तऽ आइए घर फोरन के बता देबै जे केहन रोपनी होइ है, बुझलियै? चलू हाली हाली रोपि लै छी आ चलै छी। एक हाथ पर रोपि देबै आ रोप केहन रोपबै से आइ ओकरा 150 रुपैआ के याद दिला देबै। केना किया रे? बैगन। हाँ गिरहस, केना किया रोपनी के? आ से देख लू। झाई रोपनी चालू कऽ देने छी ना? रोपनी चालू कऽ देने छी, कहली नी 5 गो अटिया कमि गेली तऽ ले लिअ बिरार में से उखाड़ि कऽ। आ जलखै की भेलै? धतरी के जलखै की भेलै? जलखै ए यो अबै है जलखै। ए बिरार में कहै छलैया ये अबै है सुथनीपुर वाली। हाँ अब खेतो में ई देखत तऽ पूरा चास रोपि देलियै आ अखन तक कहै है जलखै अबिते है। बुझाइ पाए पर बुझाइ रोपबै, ई बुझाइ खाना पीना नहि देतै नाश्ता उस्ता। नहीं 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 नहीं, कहलिया जे एके बारी खाने बना के लेने आब तै में कुछ लेट होते। सुनै छी? हाँ एखन हाथ तऽ- पर रोपि दू। अखन के रोपनी जे होइ है जे लगे लगे एक हाथ पर गिरहस मारतै पेट में तऽ गिरहस के मारबै खेत में। ठीके अहाँ कहै छी। बुझलियै? हाँ। जेहने पंडित रहे तेहने दक्षिणा दी। रोपू। हाँ, कहाँ- रोप दे, रोप दे, कनी निकगर से बिछन दऽ के मुठिए के मुठिए। हाँ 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 एक नंबर से रोपि दै छी गिरहस, अहाँ टेंशन नहि लू। हाँ एकटा के नहि दिएबै। 5 गो 6 गो के देबै। 5 गो 6 गो के तब न रहतै बियान करतै कोन बढ़िया से। अच्छा ठीक है। हाँ। पहिने हे जलखै मंगा दियौ। अच्छा यो अबै हम। हे बैगन। दोसर तबे रोप हम फोन कऽ दै छियै आ जल्दी साली चलि एतै। अभी फोने करबै? हाँ तऽ लेट भऽ गेल तऽ नहि फोन करतै। सुनै छी? कथी कहै छी? गिरहस कथी कहै है? हाँ आब साँझो पड़तै आ कथी कहै है जे घरे बलू फोन कऽ दै छियै से जलखै लऽ कऽ अयतै आ लोक 3 बेरी कलौए खैने होतै। बोली के एकरा ठेकान नहि है। हम तऽ की कहै छी अहाँके? हाँ रोपू आ भागू। चल। खाना के लफड़ा में रहै छी के पड़ल। आँय कथी तऽ भूखले कते काम करू से कहू तऽ कते काम करबै भूखले? हे भूखले के कही सब काम करबाबै छै तऽ खाना खियाबू ना। खाना कखनो राति में खुएबै? यो अबैत होतै। अबैत होतै। बहुते सही में बहुते लेट भऽ गेलै। ई कथी करी हमर जनी जाइत अभी तक नहि लेबर हमरा ई जन जे है से पिता गेलै पूरे। भूखे तऽ केकरो प्यास लगतै नहि, लेकिन हमरा कहनाइ और फोन करनाइ कोई आदमियो नहीं मिली, एकदम समाध कहि दिए रस्तो में नहीं कोई मिललै यऽ। आँय आब ई सब भूखे प्यास से छटपटा रहलै। बात तऽ ठीके बजै है, कहीं जे पेट में कहीं जे गड़बड़ भेलै तऽ भऽ के भीतरी खेत में नहीं कुछो हमरा कऽ दे। बात तऽ डर तऽ यहू बात के है। अच्छा खैर कोई बात नहीं, रोपा तऽ गेबे कलै, फोन हम कऽ दै छियै। देखलियै एना करिते करिते पूरा चास रोपि देलियै आ अखन तक जलखै नहि लऽ कऽ एलियै। खेत में नहि रुकू, चलू अपना सब। चलू। हाँ लैतै अपन घर फोरन मालिक आ ओ अपने दुनू प्राणी खैतै। आब अपना सब चलू। हाँ है कतऽ तो से जाइ छ? आब घरे जाइ छौ। आब तऽ रोपि देलियौ तऽ आब कथी कहै छ? रोपा गेलै? हाँ अतक जल्दी रोपा गेलै? ए अहाँके कथी बुझाय पंजाब के झाड़ल छियै? बैगन। पंजाब के? हाँ हरियाणा के मारल छियै। बिहार में देखियौ सूट बूट लगा कऽ चश्मा तश्मा लगा कऽ आ की रोपनी कैलियै। पहिने खेत देखू। हमरा बुझाय दूरहत कहीं रोपि देलकै भऽ सकी कहीं। हम तऽ खेत में पैसा लिए गा नहीं आ कहीं देखबै कि तऽ पैसा काटि लेबे करबै। ये हटू तऽ ये एना नहि सुनऽ वाला है। हाँ हिनका सुझै नहि है के जे रोपल है कि कथी है भेल। एते जे बात के आगा बढ़बै है कैला? हे ओना ओना खिसिया सकेला। रुको रुको, नाश्ता अबै खाना उना खा कऽ आ ताहिके बाद तो सब जइया। नाश्ता कखनी सब भोर से अबिते है अभी तली? ई नहि कखनियो कहलकै है जे नाश्ता नहि अबै है, खाना नहि अबै है। अबै है बचो अबिते अबिते देखत ई 15 कट्ठा खेत रोपि देलियै, नहि नाश्ता आयल गा नहि खाना पीना आयल गा। आ अबिते है ओ सब अबिते है, अपना सब चलते रहू। चलू चलू अपना सब चलू। ए रुक ना रुक ना। नहीं नहीं भूख लागि गेल है मालिक, आब नहीं रोकू। भूख के बात तऽ है। हाँ। हे धिजुआ अभी रास्ता में आ रहल है। आब ओ के है के नहि, ताबे हम ओकरा लए आब हम एहिया नहि रुकब। हमरे भनसिया है। माने केकरो भनसिया रहती तऽ कहबह हमरे भनसिया है कि नहीं, ना? हम चिन्है छियै कि हमरा भनसिया के नहीं चिन्हते। आब आ गेलै, खाना उना खाइए के ताहिके बाद एसे विदा होतो तो औगताए के कोनो जरूरी नहीं। नहि, आ हम सब आब नहि खेबै। खेत रोपा गेल तऽ? ए, अहीं कहै छलियै ये नहि, ई पहिले बेर देखलियै टोपी वाला, चश्मा वाला, ई फुल पैंट वाला, ई हीरो बनि के अलियै धान रोपे। अहाँ खेत के देखू ने, हमरा की देखै छी? आब देखियै से तऽ रोपा गेल। आइ कथी ला हल्ला होया अहाँ सबके? अहाँ जे जन के खाय ला देबै तब ने जन काँच करत। हाँ। आँय, ई तऽ रोपनी छलगा, हमरा पैसा लिए के छलगा, हमरा खाना नहीं खियैलियै। 300 के रुपैआ दुनू प्राणी जोड़ि के ले 15 कट्ठा के।